ये बौआ राम खेलना। हाँ। ये। हाँ, कही ना। ककरा से बात कर छलिए तखनी से? बात तेरी बात कहाँ कतौ करै छियै, ओहिना सुतल छी। अरे सुनू ना ये, चलू ने खा ले हम ये। नहि खेबै अखनी, हमरा भूख नहि छै। अरे सुनू ना, चलू ना ये, अरे हमरो भूख लागलै ना। जो न तोरा आर के खैया, तोरा रोकना छौ, जो न खैया, हमरा भूख लगतै अपनो से काटि के खा लेबै, जो न तू। की भेल ये, ई धतपारन कदी लागलो छै? ए, मन नहि लागै छै अखनी, पूर्वा पछिया आबै छै, दिमाग खराब छै, जो न तू ओना। हे चलू ना ये। भूख लगतै हम काटि के खा लेबै, कते दिमाग खराब करैत रहै छी बोलू से, जो न। ना, लिअ नहि खेबै? खेबै, भूख लगतै अपने से काटि के खा लेबै, तू खा के आराम कर। आ काम राज किया जेतै करल, आराम कर, खा ले सुति। तऽ चलि जिया, जना जेबही तना चलि जिया, हमर कोन बात छै। चलू ना ये। हमरा नहि आगू ना छै नहि पाछू, पगा जे जाहे धर ताहे घर, बाबाजी के भान। हाँ, बाबाजी बगल छै। छियै ने बहु नहि छै। बाबाजी तऽ बाबाजी चनन छियै। टीका करलो रहै छै, अहाँ शर्ट पैंट लगाना छियै। डेढ़ छुटुआ भए गेल छियै आइ काल्हि असगर। ये तऽ जो नहीं आनी है ये। जाओ ने, जाओ ने भौजी। हम खायब देखबै। यहाँ खाना खायब। फोन करै छियै, देखै छियै केना की तमसा लै छै कि केना उठेतै कि नहि उठेतै। हँ, लागि गेलै। हेलो हेलो। हेलो। की छै समाचार? की छै नहि छै, अहाँ कोइ से मतलब? किया फोन करलियै? किया नाराज छियै हमरा से, से कहू ने। कहलहुँ ने अहाँके फोन नहि करै हमरा मोबाइलमे। यार दिल मानै नहि छै, मन नहि मानै छै तऽ फोन कए देलियै तऽ की भए गेल? दिल नहि मानै तऽ दिल निकालि कऽ फेंक दियौ। देखै छियै आइकाल्हि हमरो तबियत खराब छै। सुनू ने, कहै छी। कथी? एक तऽ यहाँ भेटू ने। नहि छै हमरा भेटेगा। ए, बड्ड मन करैए यहाँ से भेंट करैके, बात बुझू ने। कहलहुँ ने नहि भेटबै। कहलियै हमरा बियाह शादी कुछो नहि छै भेल छै आ भए गेल यऽ, बात जमानाके ठीक नहि यऽ। वहू बियाह के कोनो बियाह कहते, वहू घरवाली के कोनो घरवाली कहते? नहि तऽ ओ कतऽ से आयल छै? जे एक खेपी एलै, भेंट घाँट केलकै, गेलै, कहै छै कि रमता जोगी बहता पानी, ओकर कोन यहाँ जब मानि ओकर के कोनो चलै। जब ओकर कोनो वैल्यू नहि छै तऽ हमहूँ तऽ वएह हेबै ने एबै तऽ तब हमरो कोनो वैल्यू नहि रहतै। अहाँके जिन्दगीमे आओर कोइ एतै तऽ ओकर वैल्यू भए जेतै, हमर नहि हेतै। कहैके मतलब ओ नहि भेलै कि उएह जे एहिठिना रहितियै तऽ कोनो दिक्कत नहि छलै। एहिठिना नहि रहै लए चाहै छै ओ। कनि अमीर खानदानके छियै, बड़ खानदानके छै, जमींदारके बेटी छियै। ओ अपन दोसर ऐश मौजमे छै, हमरा सन आदमीके नहि गिनै छै। आखिरमे यहाँसँ हम प्रेम जतेक करै छियै ओतेक ओकरासँ नहि करै छियै, से बात बुझि लियौ। ओकर चालि व्यवहार हमरा नहि ठीक लागल आ ओ कहै छै हमरा दए यहाँके। हमरा नहि छै अहाँके, अहाँसँ हमरा कोनो रिश्ता राखैके नहि छै, कोनो बात करैके नहि छै हमरा, बुझलियै ने? सुनू ने, कहै चुपचाप छी। फोन राखू से हम कहि देलहुँ यऽ। हे रहू ने, ओते किया तऽ उगताइ जाकऽ छियै? मम्मीके हम फोन दए देब। सुनू ने, कहै छै एकटा भेंटो नहि हैत। काल्हि ओते बेइज्जत करलियै तऽ नहि अथी भेल, आत्मा जुड़ायल यऽ, फेर बेइज्जत करै लए हमरा फोन करै छियै? ओहिके लागि I am very very sorry. अहाँके है एते बड़का भैया भाभी भए गेल जे हमर बेइज्जत करि देलक ओहिठिना। हे गलती मानै छी, हमरा से भेलै गलती। कोनो प्यारमे कोनो बात नहि कहै छै छुपाबै लए, लेकिन हम प्यार छुपा भाड़ मे लेलियै। जाउ, हमरा तोरा प्यार से कोनो लेना देना नहि छै। फोन नहि कर हमरा लए। सुनू ने, यहाँके हम चाहै छी, यहाँ हमरा चाहियो आ नहि चाहियो, लेकिन हम यहाँके चाहै छी, बात हम बुझू नहि ने। चाहै छी तोरा। के देबै, एहन बात नहि ने करू, कनियो लस्सी दए कऽ बात करू ने। आखिरमे हम यहाँके अपन सात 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 जन्म तक राखै लए चाहै छियै यहाँ। राखबै तऽ आबू, चलू बियाह करबै, तबे टा भेटल आयब, नहि तऽ नहि आयब। भेलै ने तऽ एकटा कोनो ओहो रास्ता तऽ भेटै लए नहि आयब, बियाह करबै तबे आयब। भेलै ने, एकटा ओहो रास्ता भेलै ने। हँ, ठीके छै, वएह हेतै, जे कहै छै सएह हेतै, नहि कोनो बात छै, बियाहे हेतै, बुझलियै? हँ, तऽ आबू बियाह। लेकिन एक भेटू ने पहिले। नहि, हम नहि भेटै लए आबै छी आब। नहि आब भेटबै? भेटबै तऽ सिर्फ मंडपमे, नहि तऽ नहि। अच्छा लिअ, अखनी कते टाइम होइए? 1:30 बजै छै, बुझलियै? हँ। 4 बजेमे भेटू तऽ चलू विवाहे कए लै छी। हेतै, लिअ, राखू। चलू, लिअ लिअ, बाय। बाय मसाई, राखू। देखू तऽ एते यहाँ हमरा चाहैत रहै छी, हमहूँ यहाँके बाते चाहैत रहै छी। यहाँ हमरा छोड़ि कऽ कतहु चलि जाइ छी, यहाँ बगैर हमरा नहि नीक लगैत रहै, बुझलियै? यहाँके हम बड्ड प्रेम करै छी, यहाँ खाली हमरा इनकार करैत रहै छियै ने, नहि नीक लगैत रहैए। चलि एलियै नैहरासँ, चलि एलियै, हम तऽ जायवला रही। लिअ, एलियै तऽ नहि कोनो बात छै। लगमे बैठू, आगू बैठू ने कनि। या ने, या ने कनि किस करब। की भेल ये? हाँ, ये कथी लए खसि पड़लियै? नहि तऽ बाजबो करै छै। हेतै कथी लए खसि पड़लियै? नहि देखलियै आइ भोरे से नहि खेने छियै, भूख से आइ तऽ अहाँके कहलहुँ तऽ अहाँ नहि खेलहुँ। हँ, देखियौ के पानि तानि लहरा गेलै, चोटो लागल यऽ कहाँ? नहि लगलै। कोना लगलियै कहाँ नहीं? नहि लगल छै चोट। हाय, लगल नहि हेतै तऽ ऊपर से खसल हेतै। चलू चलू, आब खेलेम। रह, मन नीचे ने दे कनी जे थर थर कापैया अखनी, कतऽ से कतऽ कतऽ से। बा बेचारा की भेल ये? देखी, हाँ, कथी ताकै छै? मोबाइल, मोबाइल पकड़ा कते ध्यान दै छै। पेट मे नहि छै, नहि छै टेंशन, मगर मोबाइल पर ध्यान देबै। टाइमो तऽ भए गेल। ककर टाइम ताकै छै? टाइम भए गेल छै। यहाँ यहाँ जाउ, हम नहि खेबै, हम खा सुनू लेबै। ना ककर। हाँ, देखी गई। अरे सुनू ना ये। 4 बजे वाला छै हमरा। सुनू ना, एक तऽ कहि दियौ, कतऽ जाइ छियै? आबै छी हम हाय तुरंत। सुनू जाइ ना। नहि छियै कतौ। हाय ये, सुनू ना ये, देखी गई, आबू ना ये। बाप रे बाप, बाजत बाजत हमरा से काम नहि कर हमर दिमाग। कथी करबै नहि करबै, हम असगरे कतऽ कतऽ जेबै, की करबै नहि करबै। नहि ये ककरो था, नहि एकटा नहि था, हमरा टेंशने रहैए। कथी एना बैठ के भ्या भ्या करै छै बकरी? नहि कोना जेना से राति के चलि बकरी के आबै पटकलियै तेना पटक पटक मारबो से बुझली। हाँ, बकरी घास चरबै चलि जाइ छियै, टका टका जखनी कीन देने अंगना छियै। जाके डेढ़िया पर काँय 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 नहि करै। करम तऽ एकटा करियौ तऽ खाइ लए तऽ नहि खेला, ओहि पर से गिरल आ की कहै, हमरा टाइम भए गेलै, 4 बजि गेलै आ हैये बुआ, हैये बुआ उड़ल। के उछल आराम खेलौ? हाँ। जा न दे, अपने बौआ के मरते। हमरा जा तऽ ने लगै दे। छै ओकर दिमाग ने भरतक ओ काम बौआ करै के छै। मरते, ओकरा तऽ भेल जे किछु ने बौआ लगल की छै। रहतै बाजमे? की भेलै हैं? खेलको नहि अरे था। कहियौ ने। नहि कहै कनिया कहले, कहै नहि खाना छै भोरसँ, 4 बजि गेलै। जे एलियै, हमरा बजैत अंगना के घर से निकललियै। मारिए कलखिन आ तऽ एक रति मना के खिया देती तऽ नहि। एते खुशामद करलियै, हमरा एते खुशामद करलियै ने, से नहि बात राखलक। आ दुनिया के छै थोड़ा, फिर 4 बजि गेलै, कहै छै 4 चारि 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 सुनू ने, ओतऽ से निकललियै बुढ़िया एते जोर से जे गिरल, हम तऽ कहलियै भरि तऽ हाथ टाट टूटि गेलै। हाँ, तब एलियै एहि तऽ पर सुतल लेते झगड़ा। हाँ, की कहै छै, है जान, है जान करी। की हेतौ या नहि हेतौ, ओकरा दिमाग में की तोरा ढुकल बता छौ, न आ राजे, नहि छोड़ जान गेली। जा दे, जे मन है, फुर्ती से एना कर। कहियै जान। ओकरा की करबै? आँय? ओकरा पछाड़ी पछाड़ी भेल घुरबै। आ मारे तऽ समझा नहि सकैत छै। ए दुई भाई छियै, कहै छी जा दही। मान ले हम जे ओकरा समझेबै से तोरा आरके ओकरा खिया खाना खियाती, पेट में रहितियै तऽ ओकरा चिड़िया खेलकै, कहै छै नहि खेबै तऽ नहि खेबै। हमरा बुद्धि तऽ नहिये अच्छा, के जा दे, जाय कतौ एकरा सो। कहलियै फुसिया पनिया के खिया दे। साँझ के आबत है ने, कतौ जेतै ने, साँझ के एते ओकरा जे छै ने अपना से बैठ के अपनो हमरा तऽ शंखा लगै छै। कथी शंखा लगै? बुझलियै ने, आ ई ससुराल ने भाई चलि जेतै तऽ की हेतै? और नीक छै, किया अहाँके के विदा ससुरारि रोज एहि फोन करू तऽ एकदा कनिया लग से करबै फोन, आ जे लेकिन करू तऽ कनि ससुरारि रोज जेबै ने, ससुरारि रोज जेतै ने। चलि गेलै। कतौ न जेतै, टेंशन जाय हेतै ने। हेतै ने तऽ ओकरे लग गेल हेतै, कनिया लग गेल हेतै। हाय, नहि जेतै ओकरा माँ, नहि जेतै ओकरा लग। ओकरा स्विच ऑफ सुनते बतबै ने। छै। वएह, की कहलू? स्विच ऑफ बतबै छै। कि कोनो कोनो गाम गेल। आ कोनो चलि ओकरा बुता की हेतो गे? ओकरा बुता की हेतो जे ओकरा कहबो करी जे मारे छै धिया पुता नहि काना लगे? कानऽ लगै छै मामा। ओकरा बुता की हेतौ? ओकरा आइन नहि लगै छै। आइन नहि लगै छै, बुझै छी। छोड़ि दे ने, भूखल छै, साँझ के आबै दे ने, अपने अपने खाना खेतै। हाँ, चलू चलू तऽ कतऽ चलू। गेलै आ नहि गेलै बेदरा है भूखे पिया। नमस्कार, हम राम खेलान। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियोके, ताकि हमरो मनमे जे आशा छै, बहुत आश राखने छियै, दर्शक लोकिन सब हमरा पसन्द करैए, हमर वीडियो देखैए, आओर जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै, ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकै छी। लक्ष्मी पूजा, दीपावली, छठि, एहि सबके उपलक्ष्यमे, सम्पूर्ण छठि दीपावलीके उपलक्ष्यमे हम अपन जते यूट्यूबके कलाकार सब छियै, चैनल लगैत जते हम कलाकार सब छियै, सब कोइ अपने सबके हार्दिक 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 शुभकामना करै छी। अपने सब खूब बढ़िआँसँ दीपावली छठि मनेबे टा करबै। और आश हमरा के राखबै। एक कॉमेडी टीम आ ई चैनल सहित लए कऽ अपने सबके हार्दिक मंगलमय शुभकामना करै छी। नमस्कार। नमस्कार। और बेल आइकन घंटी के दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।